करू, किस्मते हमर फूटल। आ बेटी के बियाह केलहुँ कुटुम मिलल घटिया, बेटी बसे नहीं हार, बेटी बसे नहीं हार, समझी बुझे नहीं बात पहुना छै हे हार, समझी बुझे नहीं बात पहुना छै हे हार। एक नंबर के हे हार हमर पहुना भऽ गेल। आय बुझक तऽ ओना कऽ के बेटी के बियाह शादी केलहुँ, कहलहुँ हमर बेटी नीक जकाँ सासुर बसत, आ से देखक पहुना केहन छसक बाद निकलि गेल। आँय, ई पहिला पहिला बेर तऽ लऽ गेल अपना गाँव, आ ओतऽ से तकर बाद हमरा ओतऽ छोड़ि देलक, से एखन तक नहि लऽ गेल हमरा बेटी के, आ हमर बेटी नैहरा मे गरसने यऽ। आँय, गाँव घर के लोक सब ताना मारैत रहैया कि हौ भाई बेटी के बियाह केलक तू अपने नंग बैसबै ले, आँय कि बेटी के सासुर भेजबह, आ से देखक पहुना के एको रत्ती छिचा बिचा छै नीक, आँय लऽ जेतै हमरा बेटी के से नहि। आ जाइ छियै तऽ समझी के 10टा बात कहबै। आइ दोसर माल के हरियरी नहि मिलै छौ, आ तोरा मिलै छौ तऽ खाइ की होइ छौ? एहन हरियरी चोर से आनि के दै छै काटि के, कतौ कतौ से बीच के दऽ रहल छै, आ से खाइ तोरा की होइ छौ? बाप रे, तंग छी गैस से हम। कते मेहनत। समझी छी यौ। समझी। नमस्ते नमस्ते नमस्ते। बाप के आलू आलम नमस्ते नमस्ते कहै छी अहाँ। हाँ, किया एते गरम करना है यौ? हमरा किछु नहि करना। किया एते गरमायल छी? है गरमाउ केना नहि, गरमाउ केना नहि जाउ। हाँ, अहाँ बेटा के बियाह किया केलिए? किया केलिए? जब कुमारे राखे के छल अहाँ के बेटा के, हाँ। तब किया हमरा बेटी से बियाह केलिए? ई बात किया बाजै छै से कहू हमरा, किया बाजै छी? है केना नहि बाजू, केना नहि बाजियौ? हाँ। हमर बेटी 1 साल से नहिरा गरसने या, गांव घर के लोग सब हमरा ताना पर ताना मारे या, हम चुनालाल भाई बेटी के बियाह केलक तऽ सासुर भेजबाक ना, तोरा ओतऽ किया है एते दिन से गरसने? किया यो अहाँ के बजे छबिया को नहीं तऽ की भऽ गेलै से कहू। है, हाँ, तऽ छबिया भाग करे तऽ जाउ। हम अपना नंग रखतियै तऽ हम बेटी के बियाह नहि करतियै, बुझलहुँ कि नहि? के तुम तुम अइला, के तुम तुम लोक बेटा के बियाह किया करे यौ? हाँ, कि पर परिवार या तऽ घर सम्हारत। हाँ, अहाँ बेटा के बियाह केलियै, हमरा बेटी के हमरा ओतऽ छोड़ि देलियै, अपना बेटा के अपना ओतऽ रखने छियै। एते नहि गरमा इएह दुआरे बियाह एते केलियै। नहि गरमा, हम बेटा से पूछै छियै आ तब एकर हेतै। हाय कथी पुछबै यौ? हाय, हम कहै छी कहिया हमरा बेटी के विदागरी करा के आनबै। ओकर दिन तकेबै तब ने होइ छै यौ। काल्हि राति किया ठीक दिन छै? तकबै छी, तुरंत बात किया हलुआ वाला बात नहि फेर जा, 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 जा। साल भरि से अहाँके दिन नहि निकलै है यौ। नहि अथी करै छी। बात करै छी अहाँ। कथी बात? अखन के अखन चलू पंडित जी के चलू ने घर पर। अहाँ गाँव के। ओतऽ चलू, चलू घर पर पता चलू, चाह पान खा लेब तकर बाद। हम नहि चाय पानि खायब, बेसी अथी करै छी अहाँ हमरा ने। हाँ? तऽ न पिनकै छी लागै छै मारिए कोने लए आबि गेलियै यौ। अहाँके बेटा कहाँ है? कहाँ है अहाँके छै बेटा? घर पर। घर पर या? हाँ। चलू अहाँ से तऽ कमे हम बतिया, अहाँ बेटे से हमरा हो गेल। चलू ने तऽ गप करा दै छी। बात करै के या अहाँ बेटे से? ठीक है, चलू करा दै छी। आइ जे जनाब के दरमाहा मिललै है तऽ हमरा लेल की बनेलखिन है? पिछला मरते दरमाहा मिललै तऽ हमरा लेल पायल और बिछिया, और आइ हमरा की जनाब देथिन? एहि महीना के दरमाहा जे उठेलिए तऽ यहाँ खातिर मंगलसूत्र बना के लेलहुँ हम सोना के। हाँ। हाँ। बुझियौ हमर नसीब कते तेज छै, से बाहर में बैगन कुरिया कुरिया के 10,000 के महीना भेजै छै, और एतऽ देवर जी हर चीज पूरा करै छै, ओहे कमाई पर छलर मलर छलर मलर छलर मलर करै छियै। ई देखियौ की छै। देखाउ ना जल्दी सनमा। या देखियौ। बाप रे, सोना के छै? हाँ। बुझियौ कते नीक लागि रहल है। एगो सेल्फी घिचा लिअ ना। सेल्फी? हाँ। आ सेल्फी के घिचा की करबै? ई सेल्फी के घिचबा के अहाँ के स्क्रीन पर लगायब, आ जे दिन हमर अहाँ के मोबाइल में से हमर फोटो हटि गेल तै दिन अहाँ के मोबाइल फोड़ि देब। अरे एहन बात भए नहीं सकते। हाँ। बढ़िया जगह सेल्फी घिचाबै छी। मुस्कुरा मुस्कुरा मुस्कुरा। हाँ, हाँ, हाँ। अब कते ए। मुस्कुराइए। अब चलू, चलू, चलू। कनिया, कनि पानि दियौ समय जी के। ई कोन तरीका छै? समय कुर्सी दियौ ने कनि। गोर लागै छी। है, की गोर लागै छै तू हमरा? गोर की लागै छै? है जे केहन भऽ गेला तू? हमर बेटी के तू बड़ दियादनी छै। आ ओ नहि तो बड़ भौजाइ कहै छै माँ दाखिल होइ छै, आ तब एहि तरह के व्यवहार रखने छै तू, एहि तरह के छिछा राखै छै। आगे एक देवर के साथे एना फोटो लोग खींचेतै। आ फैशन के दुनिया गोर लागते हैं। भाग। गोर लगते हैं, गोर लगते हैं। अपाहुन अहाँ केहन भऽ गेलौ, केहन भऽ गेलौ अहाँ? क्या हो गए हम? आयो खराब है हम? क्या खराब है? तो खराब नहीं छी तो की नीक छी? आयो शादी बियाह किया के लिए हमरे ओतऽ छोड़े ले हमरा बेटी के? अरे अखनी दिन नहीं हुआ है, दिन तक आएंगे। दिन नहीं भेल, कथी नहीं दिन भेल यौ? एक साल से अहाँ के दिने नहीं होइया। एक साल से दिने नहीं होइया यौ। बात यहाँ पा दै छी, एक नंबर के लबड़ा नुचा भऽ गेलौ। सहिए तऽ कहैया समय कते औकात है। चुप अहाँ, कथी अहाँ तऽ बाजबे नहि करू। वाह हरदम रगड़ करे लायक गेल। सराउ जो भी बात करना है मेरे पिताजी से बात कर लीजिए, है ना? इस मामले में हमको मत कहिए। है कथी पिताजी से बात करू यौ? है बाप लग जाइ छी तऽ कही बेटा से बात करू, आ बेटा लग आबै छी तऽ बाप के नाम फसबै। सही बात न कहते हैं आपको, सही बात न कहते हैं। हैं? अरे शादी बियाह किया के लिए यौ? अरे बाबू पर परिवार के अपना घर में नहीं रखबै। पानि लऽ लिअ। है कथी तू पानि हमरा देबै? हम एक बात कहते हैं ना कि जो है पिताजी से बात कर लीजिए। अगर पिताजी से बात नहीं करेंगे तो मेरा घर का गार्जियन है, मेरा भाभी है, इससे आप बात कर लीजिए। हाँ, घर के गार्जियन अहाँ के भौजाई भऽ गेल। नहीं